रुसल बुझा रहल छै। दियौ ने एक छह चाय के चुस्की के साथ हम सब जे छै अहाँके बीच में ब्रेक लेलहुँ 10 मिनट के, कियाकि मिठाई वाला जे प्रोग्राम छै से अहाँके दल बल प्रतियोगिता से चलि रहल छै, देख रहल छी। और एंट्री गेट छै, एंट्री गेट लग देखियौ बाराती सबके जते भी यहाँ देखैत हेबै सबके गाड़ी लाइन में लागल छनि। कथी भऽ रहल दूध के? कॉफी के दूध है। ओ कॉफी के दूध उबालै छै। ओ आब मिल्क शेक के दूध उबालबै। हां, बियाह दान में छै से अहाँके जगरमा कनि विशेष भऽ जाइ छै ने, तऽ ओहिमे अहाँके चाइये कॉफी को भरि दिन घिचै छै। पान खुआयल जा रहल छै परिछन में, देखियौ अहाँ सब। आ नाक पकड़ल जा रहल छै दुल्हा के, देखै छियनि भागल फिरै छथिन जहाँ नाक पकड़ै छनि। आब धीरे धीरे जे छै से भोजन सब प्लेट के माध्यम से लागि रहल छै। और अहाँके देखायब जे चारू कात अहाँके देखबै छी। समय अखन करीब भऽ रहल छै अहाँके 1:30 से 2। 20 दियौ ने हिनका ताकि कऽ। की भाई साहब केहन बनल छै भाई साहब, कनि रिव्यू बतबियौ। जय जय छै, बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया, एक नंबर छै ना। नमस्कार, आप प्रणाम अछि, पैर छुबै छी, गोर लागै छी, मालिक हमर नाम अछि। स्वागत अछि अहाँ सबके अपन चैनल अपन ब्लॉग पर। तऽ आइ जे छै से हम आयल छी अखन अहाँके अपन नानी गाम मरुकिया। तऽ मरुकिया में छै से हमर एकटा मौसी छथिन सबसँ छोट, हुनकर नाना बाबा, नाना बाबा छथिन हमर मुरली शंकर नाना बाबा। और हुनके एतऽ जे छै से अहाँके शादी छनि, तऽ वएह शादीमे एलहुँ हेँ। और अहाँ सबके देखबै छी जे अपन सबके मिथिलामे केना शादी विवाह होइए। तऽ शादी विवाहके जे छै से शुरूसँ लऽ कऽ आ लास्ट तकके जे छै से अहाँके पूरा हम विवरण एहि वीडियोमे देखायब। हमर देखियौ ई नाना बाबा छथिन, एकटा शंकर नाना बाबा छथि। आ ई नाना बाबा मरुकिया गाँवमे छथिन आ दिल्ली से एलखिन नाना बाबा। नाना बाबा हमरा बच्चेसँ खूब मानै छथिन, तऽ ई नाना बाबाके एखन हम वीडियोमे लेलहुँ हेँ। आ सब नाना बाबाके हम देखायब अहाँके, और पूरा हम वीडियोमे जे छै से बियाह देखेबै। की नाना बाबा? जब सही बात छै तऽ देखबियौ ने, लाइव देखबियौ ने पूरा मिथिलाके की छै, की खर्चा छै, की व्यवस्था छै, सबटा खेनाइ पिनाइ, सबटा खेनाइ पिनाइ सब आइटम देखायल जाइ छै मिथिला के। खर्चा सब रंग के, खम्हार तरुआ, तिलकोर तरुआ, आलू तरुआ, परोड़ 10 रंगक तरकारी तरुआ, सब किछु देखना जरूरी छै ने, जरूरी छै, सब देखा देबै हिनका सबके। तऽ सब किछु अहाँ सबके देखबै छी वीडियोमे अहाँ सब बनल। ई जे है से अहाँके बियाह के एंट्री गेट छै, और एतऽ से अहाँके शादी के मंडप चालू होइ छै। और गाना जहन बंद होइए तहन हम धीरे धीरे अहाँके अंदर लऽ जाके देखायब। एतऽ देखियौ टेंट के लेल जे छै से अहाँके लाइटिंग व्यवस्था कयल जा रहल छै। तऽ एहिमे अहाँके देखाबै छी सिकड़ी के केना बान्हि बान्हि कऽ ई सब लाइट के ऊपर धीरे धीरे खिसका रहल छथिन। ई पोल बनलैए आ पोल के संगे संगे अहाँके सामने में स्टेज छै। यहाँ पर जे छै से अहाँके दुल्हा दुल्हन दुनू आदमी एथिन। और अपन सबके जे छै से आगाँमे बरियाती सब जे छथि से आगाँमे आबि कऽ सब गोटा बैसता। एखन अहाँके कुर्सी सब नहि लागल है, देखा दै छी। आगाँमे जे छै से अहाँके देखैत हेबै पूरा जे छै एखन कुर्सी टेबुल सब धीरे धीरे लागि रहल है। एखन मेनली अहाँके लाइट वाला काज भऽ रहल छै। तऽ आगाँ जे छै से अहाँके पहिले लऽ चलै छी हलवाई वाला दिस। हलवाई वाला दिस की सब काज भऽ रहल छै, बिजली सब केना बनि रहल छै, से सब देखबैके लेल भेटत। और लाइट ताइट पूरा भऽ जाइए, जहन सजि जाइए तहन अहाँके पूरा टेंट के टूर हम अहाँ सबके देब। देखियौ विवाहके लेल जे छै से आइटम सब बननाइ अहाँके चालू छै। ओतऽ देखाबै छी अहाँके प्याज कटा रहल अछि। आ प्याज कटा कऽ अहाँके देखियौ ओतऽ जमा भऽ रहल छै। और ओतऽ अहाँके देखाइत हैत ई छै पनीर। पनीर के की बनतै यौ ओकर? पनीर के की बनतै? पकौड़ा। पनीर के पकौड़ा बनतै। और ओतऽ अहाँके लालमोहन देखाइत हैत बिगजी के लेल छै। आ तमाम प्रकार के अपन सबके भारत मसाला के लेल जे प्रसिद्ध है से मसाला सब अहाँके देखाइत हैत। आ मसाला के संगे देखियौ अहाँके देखबै छी ई भऽ गेल अहाँके कटलेट। कथी कहै छै एकरा? कटलेट कहै छै की कहै छै? ई नमकीन लागै छै बिगजी में जे अहाँ खेबै, जेना ई जे रसमलाई भेल, ई रसमलाई खेबै ओ लालमोहन खेबै, तकर बाद एकटा नमकीन चाही। तऽ नमकीनमे अहाँके इएह भेटत, एकटा पनीर पकौड़ा। आ ओहिके बाद जे छै से अहाँके देखियौ इम्हर अहाँके परवल के परवल मसाला छै। अहाँ सब कतऽसँ आयल छियै? पदमासँ। हलवाई सब जते भी छथिन से पदमासँ आयल छथिन। तऽ मरुकियासँ पदमाके करीब 10 किलोमीटर हेतै दूरी ने यौ? 3 किलोमीटर। 3 किलोमीटर मात्र 6 किलोमीटर। तऽ 6 किलोमीटर के दूरी से पदमासँ आयल छथिन। जेना हमर सबके गाम सुगौना भेल तऽ राजनगर हमर सबके 6 किलोमीटर छै। आ इम्हर ई दूध कथी, दूध कथी भऽ रहल दूध के? कॉफी के दूध है। ओ कॉफी के दूध उबालै छै। ओ आब मिल्क शेक के दूध उबालबै। हँ, बियाह दान में छै से अहाँके जगरमा कनि विशेष भऽ जाइ छै ने, तऽ ओहिमे अहाँके चाइये कॉफी को भरि दिन घिचै छै। तऽ ताहि कारण से छै से अहाँके कॉफी के जे छै से निर्माण काज एखन भऽ रहल है। आ हिनका देखियौ ने अहाँके जे लालमोहन देखलहुँ हेँ, लालमोहन की कर रहल छै? सब मलाई भरि रहल छै, क्रीम बनि रहल छै। क्रीम बनि रहल छै। ई जे छै से बिगजी में देतै की? नास्ता में, नास्ता में, नास्ता प्लेट में। तऽ नास्ता प्लेट जे छै 2 रंग के छै। एकटा अहाँ सब देखने हेबै 5 रंग के मिठाई है, काजू कतली। हँ, काजू कतली भऽ गेल एकटा। आ 5 रंग के मिठाई, एकटा शाही टोस्ट, एकटा छेना रस, एगो क्रीम चॉप, एगो चमचम, एगो काला जामुन। तऽ ई बुझि लियौ जे एते प्रकारक मिठाई छै। तऽ अहाँ सबके हम बतबै छी जेना जे अपना सबके जेना बिगजी के शुरुआत है तऽ पहिले ड्राई फ्रूट रहै छै अलगसँ, ओकर ड्राई फ्रूट के बाद छै से अहाँके फल वाला रहै छै, आ फल वाला जहन भऽ गेल खतम ताहिके बाद ई वाला मिठाई वाला आबै छै। आ मिठाई वाला के बाद कनी काल ब्रेक भेल, चाय पानी सब पिलथि, कॉफी तॉफी पिलथि सब गोटा। आ ताहिके बाद छै से अहाँके भोजन के प्रबंध जे इम्हर भेल रहैया, तऽ ई भोजन के प्रबंध में जे सब लागल छथि ई सब देखै छियै तमाम प्रकारक तरुआ ई सब अहाँके मिथिले में भेटत। देखै छियै एतऽ को अथी परोड़ भऽ गेल, एतऽ अहाँके भिंडी अहाँके सेहो देखाबै छी, भिंडी सेहो बनि रहल छै। आ एतऽ देखियौ शाही पनीर के मसाला छै, शाही पनीर, तऽ शाही पनीर के मसाला भऽ गेल। तऽ तमाम प्रकारक जे भोजन सब होइ छै सबटा चीज अहाँके व्यवस्था भऽ रहल अछि। और मटन के व्यवस्था सेहो छै, जहने माछ माछ और मांस के ज्यादातर बरियाती में व्यवस्था रहैया, किछु आदमी खाइ छथि किछु आदमी नहि खाइ छथि, लेकिन एहिमे जे छै से अहाँके मटन बनल अछि। बनि गेल छै? अखन कच्चा है, बनतै। अच्छा कच्चा छै अखन, एहिमे बनत तऽ बनलाके बाद अहाँके हम देखा देब। तऽ फिलहाल जे छै से अहाँके हलवाई वाला डिपार्टमेंट छलै। आ ओहिके बाद अहाँके हम पूरा टेंट घुमबै छी और घरके देखबै छी के की कऽ रहल छथि काज सब। ताहि दुआरे नानी गाममे जे छै से अहाँके एहि सब चीजके देखैके एकटा अलगे अनुभव रहै छै। अपन सबके मिथिलामे जे छै से अहाँके बरियातीमे जलके बाद जे पहिल सचार लागै छै ओ अहाँके फलके लागै छै। आ फलके संगे संगे जेना अहाँ स्टार्ट होइए ताहिके बाद ड्राई फ्रूट होइ छै, ताहिके बाद मिठाई होइ छै, जेना जेना अहाँके बतेलहुँ हेँ। तऽ अखन हमसब अहाँके बिगजी रूममे छी। बिगजी रूममे अहाँ सबके देखबै छी, देखियौ ई भऽ गेल अहाँके संतरा, सेब, देखैत हेबै तमाम प्रकारक फल सब, अंगूर, आ इम्हर जे छै से अहाँके अनारो दाँत चियारने अछि। आ इम्हर देखैत हेबै जैसे केरा तेरा सेहो छै। तऽ जते भी चीज छै सबके छै से हमसब मामा सब मिलके सब आदमी अखन सोहैमे लागल छी। आ प्लेट देखैत हेबै तऽ अहाँ प्लेट सबटा लागल, आब धीरे धीरे जे सबटाके प्लेटमे सजायल जेतै। तऽ ई जे छै से अहाँके गाम घरमे जे छै से अहाँके सबसँ पहिल जे बरियातीके लेल चीज होइए तकर व्यवस्थामे अखन लागल छी, से अहाँ सबके देखेलहुँ हेँ। आ आगाँ जे छै से हलवाइवला सेहो देखेलहुँ हेँ। तऽ बचि गेल अछि अहाँके टेंटवला। आ पहिले लगबै छी बिगजी, तकर बाद अहाँके देखा दै छी जे कते बिगजी लगलैए, सेहो अहाँ सब देखे लेबै। अन्ततः जे छै से अहाँके आधा घंटाके मेहनतके बाद हमर सबके देखै छियै फलवला जते भी प्लेट अछि से सबटा लागि गेल छै। आब जे छै से अहाँके बारी छै मिठाइवलाके, तऽ मिठाइयो जे छै अहाँके धीरे धीरे देखै छियै एतऽ आबि गेल अछि। काला मोहन अहाँके सेहो आ उजला मोहन सेहो भेटत अहाँके एतऽ। आ एतऽ छै अहाँके राबड़ी, सॉरी बर्फी, बर्फी सेहो अछि। तऽ जते भी छै 5 प्रकारक मिठाई सेहो रहतै। तऽ अहाँके जे छै से आब सबटा मिठाइवला लगबै छी और ताहिके बाद ड्राई फ्रूट लगतै, तऽ सबटा देखबाक छै। चाय के चुस्की के साथ हमसब जे छै से अहाँके बीच में ब्रेक लेलहुँ हेँ 10 मिनट के, कियाकि मिठाई वाला जे प्रोग्राम छै से अहाँके दल बल प्रतियोगिता से चलि रहल छै। देख रहल छी अहाँ तऽ ई जे अहाँके पीला पीला देखा रहल है, अगर नाम पहिल बेर सुनलियै हमहूँ, शाही टोस्ट नाम छै एकर। आब नाम अपना सब सबटा रसमलाइए धऽ कऽ कहि दै छियै राजभोग, तऽ ओकरे छै से अहाँके एकटा छोट एकटा भऽ गेल अहाँके भैयारी भऽ गेली। आ एतऽ भऽ गेल अहाँके ई काला जामुन। एतऽ देखियौ एक एकटा प्लेटमे लागि जे रहल छै। एहि प्लेट ओतऽ लगलाके बाद एतऽ कंटेनरमे पैकिंग भेलाके बाद ओतऽ ढेरियाल जेतै। भैया सब आयल छथिन पटनासँ पैकिंग करैके लेल स्पेशलिस्ट रूपमे, पटनेसँ है ना अभी, हैं पटनेसँ आयल छथिन। आ ई सब देखियौ सब गोटा जे छै से मेहनत कऽ कऽ अगर एकटा अलगे आनन्द रहै छै एहि चीजके। जे छै से हमहूँ सब जे छै से अहाँके जखन जखन ई कोनो भी बियाह दान होइ छै तऽ एहिमे जे छै से अगर अहाँ एहि प्रकारके वर्क करबै तहने नीक लागै छै। एकठाम जे छै से अगर सब गोटा मिलके करै छथिन, ई असली आनन्द छै जीवनके। आओर इएह जे छै से अहाँके हमसब अखन जी रहल छी। बाराती सब जे छै से अहाँके एंट्री मारि देने छथिन, ताहिके जे छै से अहाँके जुलूस जे छै से अहाँके अखन देख रहल छी। एतऽ पटाखा सब जे छै से पूरा मूड में परपरा देने छै। और ई एंट्री गेट छै, एंट्री गेट लग देखियौ बाराती सबके जते भी यहाँ देखैत हेबै सबके गाड़ी लाइन में लागल छनि। तऽ बाराती सब आबि गेल छथिन, बहुत सुन्दर समय छै। और दुनू कात हमसब चालू कऽ देने छियै, देखै छियै पूरा बात गोरा जकाँ एकदम आबि रहल छै। ऊपर ताकब तऽ आँखि हमर चलि जायत, ताहि दुआरे ऊपर नहि ताकि रहल छी, अहाँ सबके देखा रहल छी। एंजॉय लिअ अहाँ सब फटक्का के, सब गोटा वेटिंग में छथिन। 2 मिनट तक चलि रहल छै लगातार। एंट्री के जे छै से अहाँके व्यवस्था ओतहिसँ अछि। आ देखैत हेबै जेनाकि पूरा चारू कात लड़ी और जे छै से अहाँके कढ़ाई कयल जे छै से स्क्रीनिंग से सब अहाँके लागल छै। बाराती आबि गेलखिन, फटक्का फूटि गेल, आब सीधा अन्दर लऽ चलै छी। शहनाई बाजि रहल अछि, शहनाईके तऽ कट करऽ पड़तै। ओना फिलहाल आगे अहाँके देखबै छी कते आदमी स्वागतमे ठाढ़ छथिन। अहाँके हमर नाना बाबा सब जते भी छथि सब गोटा जे छथि से अहाँके स्वागतके लेल बारातीके ठाढ़ छथिन। फिलहाल जे छै से अहाँके जते भी बरियाती सब छथिन सबके पाग और दोपटा से सम्मानित कयल जा रहल छै, अहाँ सब देख सकै छी। और बिगजी के जे कार्यक्रम छै से शुरुआत भऽ गेल अछि फल वाला के संगे, और पूरा बरियाती सब जते भी गोटा छथि सब धीरे धीरे पूरा आगमन कऽ लेने छथिन और पाग दोपटा से जे छै से स्वागत कयल जा रहल छनि। सब रंग के जे छै बेंचे सब अपन अपन समूह बना के 5 आदमी 6 आदमी के सब तरफ अहाँके देखाबै छी घुमा कऽ, और सामने में अहाँके देखाबै छी। देखियौ ओतऽ जे छै से पाग दोपटा से सम्मानित कयल जा रहल छनि, दोपटा देलकनि और पाग पहिरा कऽ सम्मानित कयल जा रहल छनि। और सामने में देखैत हेबै जे दुल्हा जी छथिन से आबि गेल छथिन और हुनकर पिताश्री छथिन, तऽ दुनू आदमी मंच पर बैसल छथिन। और जे छै से अहाँके सामने में छनि हुनकर जे बरियाती, हुनकर जे ग्रामीण सब छथिन, जे हुनकर निकटतम पड़ोसी सब छथिन से सब आयल छथि और आनंद लऽ रहल छथि अपन विवाहके। इएह छै विवाहक, मिथिलाके विवाहके असली एंजॉय। बरियातीके जे संख्या छै से लगभग अहाँके करीब 80 के करीब छै और पाग दोपटा सम्मानित भऽ रहल छै। देखैत हेबै एहि कोनासँ लऽ कऽ पूरा जे छै से अहाँके बराती चारू कात लागल छथिन। फिलहाल हमहूँ अहाँ सबके प्रयास करै छी पूरा देखाबैके। जयमाला के लेल दुल्हन जाय लए तैयार अछि, देख सकै छियै फोटोग्राफी भऽ रहल छै और हमर सबटा मामा सब पकड़ने छथिन चुनरी। ई हमर सबसँ छोट मौसी तैयार भऽ कऽ जयमाला के लेल रेडी छथि। देखै छियै फोटोग्राफर सबके देखाबै छी, पूरा माहौल बनल छै। अहाँ सबके देखबै छी मिथिला के मेन परीक्षण विधि, यानी परीक्षण देख लियौ दुल्हा के भऽ रहल छनि। और एतऽ सब गोटा टेस्टिंग में लागल छथिन, हिनकर अहाँके बक ठक भाला ठाला। ई भेल अहाँके स्पेशल मिथिला के परीक्षण। यौ देखियौ बौआ, केतबो पढ़ि लिख लिअ लेकिन अहाँके बियाह के परीक्षण में अहाँके असली टेस्ट होइ छै जे अहाँ कते कर्मक छी। तऽ बियाह में जे छै से अहाँके अंतिम रूप में छै से आबि कऽ परीक्षण में हिनकर टेस्टिंग चलि रहल छनि। पान खुआयल जा रहल छै परीक्षण में, देखियौ अहाँ सब। आ नाक पकड़ल जा रहल छै दुल्हा के, देखै छियनि भागल फिरै छथिन जहाँ नाक पकड़ै छनि। खा लिअ खा लिअ। जयमाला के कार्यक्रम से भेला के बाद जे छै से अहाँके बाराती के छै सचार प्रस्तुति अहाँ देख रहल छियै। और खाना पीना के लेल जते भी छथि सब गोटा बैसल छथिन। आब धीरे धीरे जे छै से भोजन सब प्लेट के माध्यम से लागि रहल छै। और अहाँके देखायब जे चारू कात अहाँके देखबै छी। समय अखन करीब भऽ रहल छै अहाँके 1:30 से 2 और अखन से अहाँके भोजन चलतै 1-1.5 घंटा और ताहिके बाद सब अपन घरके लेल प्रस्थान करथिन। तऽ फिलहाल जे छै से अखन स्टार्टिंग टाइम छै, लागिए रहल छै, सब गोटा लगबैमे लागल छथि। हमहूँ कनि एहिमे योगदान दऽ रहल छी, ताहि दुआरे किछु क्लिप सब छूटि रहल अइ। और बाद बाकी अखन परसै छी, ताहिके बाद जे खाना पूरा लागि जेतै तहन अहाँ सबके देखायब जे की की भऽ रहल अछि, एहि पकवानमे की सब छै से अहाँ सबके देखायल जायत। एहिमे जे छै से अहाँके विशेष कऽ कऽ वैष्णव और जे नहि खाइ छथि माछ मीस से और जे खाइ छथि, दुनू प्रकारक आदमी रहै छथिन। तऽ ओहि हिसाबसँ जे छै से अहाँके टेबुल जे छै से अहाँके बटायल रहैए। जे सब आदमी सब नहि खाइ छथि से सब अलग बैसल रहता, जे सब खाइ छथि से संगे बैसल रहै छथि, दुनू प्रकारक रहै। मटन के चलि रहल है अहाँ सबके देखबै छी अहाँ सबके। लियौ ने बाबा, दियौन दियौन बाबा के, दियौन दियौन पीस दियौन हिनका ताकि कऽ। की भाई साहब केहन बनल छै भाई साहब, कनि रिव्यू बतबियौ। जय जय छै, बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया, एक नंबर छै ने। हां पूरा जे छै से फीडबैक केहन छै भाईजी? छै बढ़िया छै ने। बरियाती में जे छै अपन ग्रुप संगे खाइ के एकटा अलगे मजा छै। क्यों? बिल्कुल बिल्कुल, सब अपन अपन गाम से आबै छै तऽ जे छै से अहाँके सबके ग्रुप बनल रहै छै। ओहिमे बनि रहल छै। दियौन हिनका, दियौन भाई साहब के, रुसल बुझा रहल छै। दियौन 1 6 सलाद दियौ, सलाद दियौ, फाइबर दियौ, फाइबरे पर पचतै। आराम से खाओ, टाइट से, टेंशन नहीं लेबाक छी। सलादो में अहाँके प्याज आ नेबो के कनि बेसी डिमांड रहै छै। भले अहाँ कतबो लाल पियर ओहिमे भरि दियौ। बात कहलहुँ हैं, लाल पियर कतबो रंग के अहाँ भरि दियौ, लेकिन मेन छै वएह प्याजे आ लास्ट में नेबो।